देखियो बियाह के कते दिन भऽ गेलै, 2 साल से बेसी भऽ गेलै, अभी तक ला बाइक नहि देलकै दहेज में। टांग झुमतै, बाइक पर चढ़तै। आब गछलक से सामान तऽ दै के चाही ने भैया के। तऽ दे दै ले तऽ देतै। तोरा हाथ चढ़बै केना के से कहू तऽ? टांग झुमत। आब चढ़बै केना तो का नहीं बेर चढ़बै बिता के तऽ छै कि नहि? से हमर बाइक पर समस्या है चढ़तै। ने। बाप रे बाप। ये आ? चप्पल केना अहाँ पहिरलियै? हम चप्पल एहि दुआरे नहि पहनलियै, जाइ छी भैया घरे। हाँ। तब ने देखते खालिए पैर, तब ने जूता देते हमरा कीन के। देखियो बाइक नहीं देलकै। हाँ। कम से कम तऽ सोमवार पर तऽ सोना के सिकरी तऽ दै के चाही ने। हाँ, दै के चाही, जैसे अहाँके सम्हरबो नहि करते तेहन। आइ जे भी हालत हो जाए लइए के जेबै, बुझलियै ने? हे रास्ता पेरा हल्ला करैत नहि जाउ, बुझली ने? हम एतै से घुरि जायब, बेसी रिस्क उठेबै तऽ। चलू चुपचाप, फेर जाय के मन होया, फेर घुरे के मन होया अपने। जाय के मन तऽ छै। देखी तऽ एगो मूसा के देखे है कि 17 गो बिलाई लटक जाए, पूरा घर चुबै गए लाग न सीढ़ी मांग का। कत से आनुगा आय? त राव महीना गो तो पानिया घर में हुतो त बुझिया ही। कहि देली एते हमरा ई प्लास्टर करा दू। प्लास्टर करा दिया? कथी करा ओकरा प्लास्टर कथी करे उ करा दू ना ढलाई। अखनी नहीं होते। तो कखनी हेतै? 4 साल से ई चू चूहे वाला घर में रखने छियै। गे गनले दिन में बहिन के बियाह के लिए कर्जा बर्जा सस्ते तब न कोनो काम करबा। बहिन जमाई के बड़ ध्यान, अपन घर वाली के नहीं ध्यान। सीढ़ी मांग के लाना खपरा सरियाबे हम छियै। नहीं जाइ छी भीख मांगा जका, सीढ़ी मांगा तीरी मांगा अपने जाऊ ग। तो महारानी जका घर में बैठल रह। अब भीजत रह, हमरा नहीं मतलब है ओइ सब से। से त भीजत रह कहाँ दूरी चल जेबे ना हमरा पितरे लहराउ। ककरा डराबै छी? आब के करतौ बियाह? मोटा के हाथी भऽ गेल छै। ए, लाइन लागल है, अहाँके की पता? मोटका भैंसी जकाँ भेल जाइ है अपने, अहाँके क्यों मिलतै? मुंह नहीं लगा, नहीं तऽ देख ले फेर। से हाथ लगाउ कि पैर लगाउ? बात करू। भगवान एको गो बात हमर सहक न, घर वाला छी तऽ सह न। हाँ तऽ घर वाला छी तऽ घर वाला जकाँ घर वाली के सुख सुविधा दियौ ना, तऽ भीख मांगी जकाँ अकरा से दालि मांग, अकरा से चाउर मांग, कथी भीख मांगा खानदान से छियै? सुख में कहतो तोरा हम गोर जतिया। गोरे जतना एकटा काम है कि सुख सुविधा खुशी देते, खाए पिए ला नीक चीज दिमाग देते। नहीं खो, दिमाग बढ़िया नहीं खो। घर देते, कथी दिमाग नहीं खो? आई? ए, या बो। बाप रे। ला बैठो, बैठ, गोर बैठ, लागै छी भैया। खुश रहो। गोर लागै छी भाभी। गोर लागै छियै। खुश रह। गोर लागै छी। खुश रहू। फोन कऽ दिया चाही ना। फोन कटि जेतै मोबाइल में का बैलेंस नहीं कटि जेतै? ए मेहमान के गोर धोआउ ना। कतऽ से धोआउ? पिछुर में हम पिछड़ जेबै तऽ हमर डाँड़ टूटि जेतै तऽ के दवाई करतै? हे भगवान, तऽ हम जेठ भऽ कऽ मेहमान के केना पानी लऽ कऽ दिए? हे भगवान, जा सकै छै धोए लए, जाउ ने धोए सही के। तऽ अहाँ ठीक गप कहै मेहमान छियै। कऽ ले, चलि जा, गोर धो कऽ आयो जल्दी से। केना हो बुआ हाल चाल? ठीके छै भैया। उठो लिए कहै छली प्लास्टर करा दू, ढलान करा दू। कोन बात तऽ सुनबे नहि करै छै की? ये मेहमान अहाँ बैठू, अहाँ सुनबे बैठू। नहि कथी करे? अहाँके भैया के कहली करा दे तऽ नहि करा दे तऽ गिराओ अपन गे, ऊपरे ऊपरे में ढलाई है कि ढौआ लगे है? तऽ चोट नहि लगलै ना? चोट लागि गेल ये? मेहमान कोनो बात तऽ नहीं है। चोट नहि लगलै? ये छोड़ पूछू। मेहमान चिंता नहीं करो, अहाँ के जे पॉइंटे चाही ना, हमर वाला पॉइंट है, दियो लुंगी दी के दियो। ए, अहाँ के पॉइंट है एक हाथ के, ओकर गोर है आधे हाथ के, कहाँ से होतै? हाँ। लटै के छै। ये देते उ तऽ। आ मेजबान चिंता नहीं करू, वही से झेप। देखो भैया, उ सब हमरा नहीं चलते, हम मेजबानी घरे अहाँ के घरे खाय ला नहीं आयल छी। जे हमरा बियाह में गछलिए से हमरा जल्दी दऽ दू, हम चलि जेबै। तऽ अहाँ के बियाहे में हम खबर कयने रही ना जे बाइक लेब तऽ छोट छिन जनता कतौ गुड़कि गेली, खसि पड़ली, ताहि दुआरे नहीं देली ना। तऽ बाइक के हम कतौ करबै नहीं करबै से अहाँके कोन टेंशन, अहाँके दै के छल ने। आब अहाँ कथी करब? आब दहेज लगा कथी करब? हम बहिने दऽ देली से बड़का भारी हम हाँ। काम केली। अहाँके घर में एकोटा फूल कुदियो ने जरे, एगो सिकरी नहीं देलिए सोमवार पर, कंठ हमर खाली है। अरे लड़का होनहार रहे, देखऽ में बढ़िया रहे, काम काज में तब ने गहना देला। अहाँ रहबै धिया पुता से लटै के छीने ले। हमरा से कोई चिंता नहीं छै, अहाँके कोन टेंशन होया घर में? तऽ आब हम नहीं छी देबऽ वाला, अहाँ मारिए करब तऽ करू। देखियो भैया, हमर दिमाग नहीं शंका हो, नहीं तऽ पीत लड़ल ने तऽ जे ने जे, जे ने से कह देब घर में। ससुराल में आबि कऽ अहाँ डरामा करबै? कथी डरामा करते? देखियौ ई मेहमान लड़ल एलैया। देखियो भैया, हम लड़े ला नहीं, अहाँ बाइक नहीं देबै तऽ सोना के सिकरी तऽ देबै ने। ए, केना अहाँ भैया से मुंह लगाबै छियै? कनि रात से बचू ना। तऽ मुंह नहि लगाबी तऽ कथी गोर लगाबियै? आँय? भगवान मेहमान, अहाँ बात बुझू, हमर बाबू के सोना खेती नहीं ने है। तऽ कतऽ से अहाँ जोगाड़ कऽ के दू ना, नहि तऽ ठीक गप नहीं हैत। कतऽ से देतै? भीख मांगे है, कतऽ से देतै? उहे अहाँके हम सोना सिकरी नहि गछने छी, नहि देब। कैला नहि देबै? तऽ अहाँके बहिन के हमहूँ नहि जनै छी, अहाँके अपन बहिन राखि लू। ए मुँह ने कान, मैं तोरा मेहमान तकर पर करै छी, निकलू एहिसँ। तऽ अहाँके घरे हम थूको फेकै ला नहि आयब। हाँ तऽ जाउ ने, थूक फेंके वाला घर नहीं है हमर, घर सुतऽ वाला है। जाउ अभी। ठीक है, चलू ये। ओकरा कतऽ लऽ जाइ छी? मेहमान, सुनू ना। गई तो रहै ओते जा छोट दही। बात लगे ला पिताई छी। हम एहन रहबे नहि करबै, मात्र अहाँके हमरा घरे चलि आउ समझाउ तऽ ना। हमहूँ अहाँके देखा देब। ए, सुन ना, सुन ना, हम सुन ना। तऽ नहीं, नहीं रुकै के हमरा। जा, सुनू ना पहिले हमर बात। हमरा नहीं रहै के। जाउ दही ना। सुनू ना। जेबै कि नहि अहाँ? तो रह दियौ ना। नहि, ओकरा साथ में लऽ के आयल छी, साथे में लऽ के जेबै। मेहमानो ना नहीं करू ना। नहीं, हमरा जाय के, जेबै कि नहि अहाँ? अहाँ रहि नहि जाउ। जेबै तऽ हम जाइ। जेबै कि नहि अहाँ से कहू। देखता मेहमान ऊपरी आउ। ये सुन ना। रुक। जेबै कि नहि? हम नहि रुकबै घर पर। कते फुचफुचा है भऽ गेली मेहमान, हमरा टेंशन होइया तऽ बहिन के गला कटि गेल हमर। ये भैया दे ये तो बात कथी है तो सोना के सिकरी रुसल छै। उपायो हुआ चाही ना। सोना के देखियौ, अहाँके जाय के है तऽ चलू आ नहि जाय के है तऽ तै रहू, हम जाइ छियै। ए, रुकू ना, जाइ छियै हम असगरे केना तऽ चलू ना। हमरा गिरबै, रुकू ना, हम अपने गिरब जाइ। मेहमान, टांग हाथ टूटि जायत, एकटा भगवान एतबे टाटा देला, टूटि जायत तऽ केना अरे रहत जाइ छी। हमर बहिन? अहाँके घर में ढलाइयो करे के एकटा उपाय नहि है, चलू जल्दी। भैया जाइ छियै। मेहमान ये मेहमानो ना जो हमरा होइते हम तोरा दऽ देबौ, जो। बस भैया, एकटा गप कहै छी, आ हमरा घरे आउ तऽ हम अपन देखियौ केहन स्थिति करै छी। रे भैया भैया कहै छी आ यहाँ एतऽ गुरकै छी। चलू ई बड़ ना। निमन लगैया अहाँके। रोकू ना ये। जाइ ये मेहमान ये। गे बौआ, रहि न जो। ये my गे, यहाँ ते गाँव के सनका छियै। कथी भेलै? मेहमान आइले केहनो मतलब रुस फूल गेलै तऽ मना के रखतै ना पागल। मिसिए फूल एगो भगवान ओकरा छोट बनेलकै, दोसर में धाय धाय गिरे या कथू होतै तऽ हमरे कलंक होत। उहे गिरे, हमहूँ गिरे छी ना तऽ। रह दही, ए? जाय दही, अपना घर में खुश रह कहुना। खुश रहतै? अतः से अहाँ बेइज्जती करके भेजबै ओ खुश रहतै? जाओ, कहि देलू ओकरा मना के लेने आउ, जाओ। ओकरा हम कथी कहबै? केसौर लेतै या बियाह भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने। अहीं के बहिन है, बुझलियै? अहीं के बहिन के दुख देतै, कहि देलियै, जाओ मना के आओ। ने फुल पैंट पहनो, जाओ मना के आओ ओकर घर जाके। गप नहीं बुझै है, व्यवहार नहीं बुझै है, पागल पीत लहर नहीं तऽ कुछो से कुछो करतै। तब केना हम जइयै ओकरा मनवा लागे? बोलू, सोना दऽ देबै आ चानी दऽ देबै। कहू ना देबै, हम मेहमान देबै। गे माय गे माय, हमर ननद कते दिन पाल छलै आ बेचारा गोरो हाथ नहीं धोलकै, ओहने खलिए खलिए भेज देलकै, ना पानी पीलकै ना कुछो खेलकै। तऽ हम भऽ गेलियै या कि अपने ओ नचिते एलै आ नचिते गेलै मेहमान। अहीं ना चलिए ना, आ ई कथी एहने जेबै? तऽ बहिन गाँव पर जाइ छी कि हम ससुराल जाइ छियै? शर्ट लगा लू ने बकने आर कहीं का। पूरा जे मन होइत रही ने। अब बढ़िया से लरम से बात करब आ लेने आयब आ बातचीत बढ़िया से करब, जाओ। होतै हलुआ जकाँ ओकरा ढीला ढीला बात करबै आ तब लेने अबै। कुत्ता के गूंज जकाँ करियो बात। पागल बना कऽ धऽ दैया हमरा करो कुटुम सब। आउ ने जल्दी, हमरा दूरा पर जे तार टपचला सीधा टांग तोड़ि देब अपने पोतिए। खसुआ, कहलियै 10 दिना बैस के मत से बैठ बैठ ना खेबै, आराम करबै, से तऽ बजर तऽ खसुआ। उएह बैठल कि ओहन गरीब घर में? गरीब घर ना तऽ कथी अमीर है? कोठा पिटा लेने, बिल्डिंग पर बिल्डिंग। मतलब हमर भाभी की सोचे देते भैया? ई सोच- एकटा घर में ढलान नहि केने, केहन स्थिति भऽ के आयल हमर से आइ। अबै छी ने। जाओ ना, गोर हाथ धो के आओ ना कल पर, जाओ ना। अबै छी आ तब देखेबै ओकरा आइ हम। देखाबै छै, देह में दम तऽ छै नहिये ने, देखाबै छै बजर खसुआ। इहो देखऽ में सार है ढुनमुन ढुनमुन आ कते जल्दी घर पहुँच जाइ है से नहि जाय रास्ता पेरा किछु। फुलचोभी औ मेहमान घरे नहीं है के? फुलचोभी। हाँ भैया। आ गे, कते जल्दी तो सब चलि एली? पैसा भैया। पैसा के बात नहीं है, मेहमान के कही जहिया ढौआ होतै ना हाँ। तहिया मिला कऽ दऽ देबै। मेहमान के समझा बुझा कऽ कही, अब एके बेर कंठ पर चढ़ि जेतै तऽ सोना के हार हम कतऽ से देब? केहन गेलियै, ओकरा दिमागे नहि छै, की करब? तरुण के तऽ बेकारे गछल, ओकर तऽ मुँह थुथुन तऽ छेबे ने केलै आ दहेज लेतै। या बियाह कर गेल छली ने तऽ टोल के लोग कहै छलै कि बेल के घरवाली कदीमा कतऽ से लेल, आइ काल्हि नहि कहै छै। तोरा कदीमा कहै छलौ? हाँ। हमरा तऽ शंका लगैया जे तो कुमार में रहे तऽ अंगना में चले तऽ दल दल धरती होय करे ना। हाँ। जेना धमसुर जे उ अथी करैत रहै हाँ हाँ छै, तेहने। धूमसुर जकाँ अंगना अपन घर के जे ढलाई भेल रही ओ अथी के हाँ। तऽ तोरे उठा उठा के पटकने रहिय। हे भैया नहीं मजाक न करो हमरा पटकी मजाक कह के मतलब नहीं है तो खाई पीवे नहीं छै देखी केना देह गलि गेलौ देख फुलचोभी तू अपना शरीर पर ध्यान दही खो पी बढ़िया से ए, सार तू हमरा पीछे पे एला आब रुक तो देखी केहन सबक सिखबै छियौ हम कथी खेबै तऽ घास घास पात थोड़बे मनु खेलकै या हम लोग सब हो बचाब हो देखा हमरा घर में के घुस गेल हो हम लोग सब बचाब हो हमर घर वाली के फुसलाबै हो कथी भेलो कथी भेलो ओ देखा हमर घर वाली के एगो आदमी केने के घुस गेल है घर वाली के फुसलाबै ओइ तने अपन हो नहीं पेरा चल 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 चिंता नहीं कर जल्दी के के है चिंता केना नहि करबै ये सुन छोड़ के मार देने तो कथी करता है हम भैया आके नहीं चिल्ली कान पकड़े छियै हमरा शंका रहे की कोई आबि के हमरा घर वाली के फुसला नहीं ले तो चुपे चापे रह है तेल नून लगैला से नहीं होता हम बिसर जेबा तो हमर मेजबान छा कुछो छा बुझला कि ना नहीं भैया। हमरा घरे तो नहीं टपिया हाँ। आ नहीं हम तोरा घरे टपबो भैया नहीं पीता ना तो सुन तोरा आबऽ के छौ तो अभी है तोहर माई के घर हो लेकिन एकरा लका नहीं अभी है ओ सोना के सिकरी आ बाइक बाउसली है हमरे देबा वाला छी ईट के जवाब पत्थरे दे आ कोई फुटा बोजर खसुआ ना तोरा दे ईट के जवाब पत्थर से देता ना चुरकी पकड़ के तू बोजर खसुआ सब बुझबी तो हम गेल छी तऽ हमरा कोनो कम बेइज्जती केलकै तार ओकरा मनाइते जाइ देबै घरे।